कतऽ चल गेलै? अंगना में नजरो नहि आबि रहल है। कोई बात नहीं, जा जा। की भेल? ई नया साल में अहाँ तऽ रोज साड़ी पहिने छलियै, आइ जींस और टी शर्ट कहला झमकैने छियै। क्या नहीं नीक लागै छै? कहाँ नीक लागे, कनिको नहीं अच्छा लागि रहल। गे मैं आइ नया साल के दिन छै, ताहि दुआरे नया नया लुक में हम एलियै हन। रोज साड़िए पहिरियै, रोज टिकलिए सिंदूर बिंदी करियै। आ बाबू माय देखते तऽ बाप रे बाप। ई बाबू माय एतऽ नहि छथिन, ओ एथिन शाम में, तब हम खोल के रख देबै, अहाँ टेंशन नहि करू। ओ भगवान, की भऽ गेलै? पहिर लेलियै तऽ यौ, अहाँ तऽ पहिरने छियै जींस टी शर्ट। तऽ हम तऽ लड़का छियै तऽ चलि जेतै, अहाँ तऽ लड़की हो के ऐसन फैशन करबै तऽ केना चलतै गाँव देहात में? आब उ नहि चले, सब लड़की पहिरे, बुझलियै कि नहि? अहाँ ज्यादा नहि बजू, हमरा केस आर झाड़े दिअ। आ एते फैशन कथी लए कर रहल छियै अहाँ? बाप रे बाप, नहीं करियो उहो में दिक्कत, या करे छै तभियो आके दिक्कत होत रहे। हमरा तऽ समझ में नहीं आवे की करू। बाल उल के पूरा डाई उई करवा के कोनो चक्कर उकर है की? आए कहीं जाए के है की? ये भगवान, जन चक्कर आबे करते तऽ अहाँ से कहला बियाह हम कऽ के घर में एती रहे, से नहीं बुझै छियै। अब अंदर के बात हम की जाने गेलू अहाँ के? अहाँ ओनाहिते नहीं जानै छियै। हमरा तऽ कुछ गड़बड़ बुझा रहल है। यो किछो गड़बड़ नहीं, हम घरे में रहबै, बुझलियै कि नहीं? अहाँ चाचा, चाचा की भेलो रे? चलो नया साल के मुर्गा लावे के है। हाँ यार, तू तो सही में मुर्गा ला तू 500 रुपया हमरा देने छले। हाँ चल। आय ई की है हो, तोर साली उली आल ह की? नहीं यार, तू नहीं चिने छी एकरा? ना। अरे हमर चाची छी ना। चाची ई कथी हां पहन लेलियै ये? नहीं नीक लागे छै? ए नीक त लागे, लेकिन दादा दादी देखते त खिसियाते गांव देहात में मां गे ना। ए त अहाँ के दादा दादी गेल छथिन, शाम में एथिन, कतौ गेल छथिन, बुझलियै कि नहीं? हमरा घर में के आबै छै? केओ नहीं, ताहि दुआरे पहिर लेलियै। पूरा नाक कटवा के रख देते। हां, गांव घर में कोई आ जेते नया साल के दिन। हां ए नया साल के दिन त की भ गेलै? नया साल के दिन तब ना नया ड्रेस पहिर लियै ना। अहाँ सब केना करै छै? त नया साड़ी पहिर लीती रहे ना। नया साड़ी हमरा पास नहीं छल, हम सब बेर नया साल में नया साड़ी पहिर छै, एहि बेर नया लुक में एलियै हन। आ लॉलीपॉप वाला साड़ी त धैल छल अहाँ के पिछला साल वाला, उहे पहिरे के चाही ना अहाँ के। अच्छा ठीक छै, उ माय एतै त साँझ में पहिर लेबै, लेकिन अभी हम इहे पहिर के रहबै। अहाँ जाउ, मुर्गा लाबै ला जाइ छलौ त जाउ। ठीक है, ध्यान से रहब अहाँ। हां जाउ ना, आबै छी हम, आ नहीं देखब अहाँ के घर में त फिर बतायब अहाँ के। हम घरे में रहबै, अहाँ जाउ। ठीक। बाप रे बाप, कनी हम आइ सिंदूर बिंदी नहीं केलिए तऽ परेशान कऽ के राखि देलकै जे कैला जींस टॉप पहिरलकै। ई नहि एकरा पता है जे हम कैला जींस टॉप पहिर लियन। खैर हमर फोन कतऽ छै? फोन घर में छै। हेलो हेलो, हाँ कहाँ छियै अहाँ? कहाँ छियै? घर पे छियै। नया साल में और कहाँ रहतै आदमी? देखियौ कते बेवकूफ छियै। Happy new year. Happy new year, same to you. कहलहुँ की की जे एबै नहि हमरा से मिले लेल? आइ तऽ नया साल छै, हमरो मन करे है मिले के। अहाँ ना नया साल नहि, पिछला साल हमरा से मिलल, लेकिन एहि बेर अहाँ अभी तक नहि एलियै मिले लेल। कखन एबै? आबै छी कनी भोरे भोरे, कनी दोस्त सबके हैप्पी न्यू ईयर पहिले कहि दै छी, ओकर बाद आबै छी। ठीक छै, तऽ अहाँ चलि आब, हम अंगने में छी बैसल। ठीक छै? ठीक ठीक है, रखू रखू। बाप रे बाप, आज तो नया साल में अपन गर्लफ्रेंड के साथ करता करता उड़ेबे, गर्मा गर्म नया साल आई मनेबे हम। लग रहल हमर बड़की चाची के चलना है बुझाई वाला, ओकरे तो साड़ी नजर आ रहल है। चल केकरो रहे, आज तो नया साल मनबे के केनतो ए दोस्त, हैप्पी गर्मा गर्म, हैप्पी गर्मा गर्म। अरे हैप्पी न्यू ईयर होई है, हैप्पी गर्मा गर्म न। दूर बुढ़वा, तू की बुझबी? आई नया साल है ना, आई अपन माल के साथ गर्मा गर्म एला हमर से हैप्पी गर्मा गर्म, तोर सबके हैप्पी न्यू ईयर, हमर हैप्पी गर्मा गर्म। कहाँ जाइ छी? जाइ छियै, आई नया साल है ना। हाँ मुर्गा बनबे। जो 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 हमरो ला बना के रखने रहिए की दोस्त एक बात की साला माल हमारा जेबे तू मिले। जो जो हैप्पी न्यू ईयर मोर तू सब, हम हैप्पी गर्मा गर्म मनेबै, हैप्पी गर्मा गर्म। जो बस साला के झाट के बराबर नया साल हो गेलो आप। साला मुर्गा दुकान पे गेलियो, मुर्गो ना मिललो हमरा। तो साला हमर मौगी कथी खतो, एक तो उ जींस पैंट पहिर के पूरा झमकैने छलो। चल आइ मौगिया के दाइले बात मुर्गा नहीं मिलते तो और किसी आने खराब हो गेलो दारू साला। चिरकुटवा ए कहाँ जाय छे? साला मुर्गा लावे गेल छलियो, मुर्गा वाला भी मुर्गा पूरा खत्म कर देलको नया साल में। अब हमरा दारू अंते पिए पड़तो। दारू अंते पीबी? त और की करबो तोरा पास हो बकरा बुकरा घर में? बकरा नहीं हो, ई भैंसी हो। साला हम भैंसा खइयै एते तोरा हम अथी गिरल देखाइ दे जोरे। साला बीच मछली बनवा के खो ना। हां तो मछली है, मुर्गा लावे गेल छलिए नहीं मिलले। हां नहीं खत्म हो गेल। बनभोज के ना होतै, मछली बना ले के मछली बना। सुन ली बात, तोरा घर में अगल बगल में केकरो बकरा हो का तो चुरा के एकदम काट के खत्म। बकरा तो होतो केकरो घर में रे, छोटकी चाची। ठीक है, उ तो पीछे में ओकरा गायब कर दे। तू बता तू अभी इतने सुबेरे सुबेरे भैंसी बाने छै कि सब जोगाड़ रौदा उगलो ना तो चल ठीक है, जो घर पर से माय बाप से पैसा मांग के आनबे, हम सब आबे छौ जोगाड़ लगा। रुपया 200 रुपया जो ना हो जते 200 में आबे छियो उहे गाछी में ना। हां हैप्पी गर्मा गरम, हैप्पी गर्मा गरम डार्लिंग, हैप्पी गर्मा गरम। ठीक है, लेकिन की हो छै हैप्पी गर्मा गरम? अहाँ नहि बुझै छियै हैप्पी गर्मा गरम केकरा कहै छै? पहली बार नया साल में सुनलियै। आइ नया साल है ना, आइ अहाँ के साथे गर्मा गरम होतै दुआरे के हैप्पी गर्मा गरम हमरा लेल। नहीं त अहाँ सबके इहा कहिते लिए हां, हमरा लेल हैप्पी गर्मा गरम, दुनिया सबके लेल नया साल मुबारक होतै, हमरा लेल हैप्पी गर्मा गरम। सब पुछलक त सबके इहा बात कहलियै, हैप्पी गर्मा गरम। तकर मतलब पुछलक त मतलब बता देलियै केहन लोग छै से नहि जाय पड़े। अच्छा खैर छोड़ू, तब नया साल के दिन त हमरा लग गिफ्ट लऽ के आले होबे अहाँ? अहाँ ले जा, हम कारे में भूल गेलियै अहाँ ला गिफ्ट। अच्छा जाइत बेरी हम दऽ देब। सब बेर तऽ अहाँ सएह कहै छी कि जाइत बेरी दऽ देब, लेकिन दै छै किछु होइए ला नहि कोनो बेर। एते चीज देलियन से ई तऽ हमरे देल है, ई हमरे देल है, सब कुछ हमही दै छी अहाँके। लेकिन आइ नया साल छै, नया साल के दिन लोग गिफ्ट दै छै, अहाँके तऽ पता नहि है। अच्छा जखनी जायब ने हम तखनी हम दऽ देब, गाड़ी में रखने छियै। ठीके कहै छियै। बड़का गिफ्ट अहाँ लए के, एते बड़का गिफ्ट है। अहाँ सुनलहुँ अहाँ मोबाइल किनलियै छलै, फोन पर बजै छलै, कोन मोबाइल किनलियै? जा ओहो गाड़िए में हम भूल गेलियै। तऽ अहाँके एतऽ एतऽ की कर छै, अहाँ गाड़िए में रहै छै तोरा कैला एलहुँ? आ हमरा से अहाँके जरूरत है कि मोबाइल से जरूरत है अहाँके? मोबाइल चार्ज हो रहल छलै, चार्ज नहि होइ छलै, गाड़ी में चार्ज में लगा के चलि एलियै। हमरा पास नीक मोबाइल नहि छलै, हम सोचलियै नया साल छै अहाँके मोबाइल लऽ लेब, तऽ अहाँ मोबाइलो लऽ के एलहुँ। किछो लऽ के आबै छै। अच्छा उ सब बात छोड़ू ना डार्लिंग। हां कुछो कहियो ना। कुछो कहू? कथी कहू हम? कुछो कहियो ना। अहाँके जे देखै छी ना तऽ ई बला दिल जे छै धड़कन धक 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 मारे लगै। भऽ गेलै भऽ गेलै, ज्यादा धक धक करत भागि जायत एतऽ से, बुझलहुँ ना? हे कहलहुँ कि हर बेर तऽ अहाँ आबै छलियै हमरा घर पर मिलै लेल ना, एहि बेर हम डर से एतऽ बजेलहुँ अहाँके मिलै लेल। ये तऽ हां ई ना हमर फुआ के घर है। अच्छा अहाँके फुआ के घर है? हां हमर फुआ के घर है। अहाँ कथी भेल? चलू ना घर में, तऽ बाहर में बैठ की करब? घर में चलबै? हां चलू ना, तऽ हमर फुफा फुआ के तो गेल छथिन आरो तंगना में केओ छैये नहि। नया साल मनायब दुनू गोरा। हां चल नया घर में। हां चलू आउ। चल कमल चाचा, हो कमल चाचा, कमल चाचा। के my चचा चाची नहीं है, वो छोरा छोरी की करे है, हम जाचे चचा के कहेला। खराब कर देलको चाची किसियबो करतो। चचा हां की भेलो? तू को छोरा छोरी ना कांड करे हा। कथी रे कांड करे हा? जल्दी चलाओ जल्दी चला। हमरा घर में रे? हां ताली रे। जाय छी आब हम। जाय छियै? हां अभी रहू ना कनी देर, किछु उछु बनबै छी तऽ खा के जाउ। नहीं नहीं अब हैप्पी गर्मा गरम बनि गेलै ना, तऽ अब हम जाय छी। से बात तऽ बुझलियै, लेकिन किछु किछु बनेतियै रे। ई के हवे? के है ई? हां के है? अहाँ नहि चिन्हबै ने, एने बतबै छी की। अहाँ जाउ ने ओने। ई ना हमर फुआ के बेटा, हमर भाई लागे है। हमरा तो पहले गड़बड़ घोटाला बुझाई दे छला, एहि ला हम तू जींस पैंट टी शर्ट पहिर के झमकावे छला, तखनिए हम समझे छली कि कोई मिले आवे तोरा से। ई की अहाँ के भाई है? हम पागल छी ने, भाई नजर आवे छोरे तोरा हम? उ हमर ना फुआ के बेटा है, हमर भाई छै। कथी बात कर छी? फुआ के बेटा है? फुआ के बेटा तू छा? माय के my घर वाला के फुआ के बेटा कहे है। हे ये हमर गर्लफ्रेंड है डार्लिंग। चाचा ई के हलो रे? तोरा भाई समझे छी रे? तू हमरा भाई बतैली एकरा बारे में? ई कौन है हमको मार रहा? ये हमर दुल्हा। हमरा पता छल तू सुबेरे लिपस्टिक लगबै छले तखनिए। हां से नु किया ने केन छल हबी। रुक अभी तोरा बतबै छौ तोरा। लाठी लगा रे, लाठी लगा ला तारे लाठी कनी। सार जींस डार्लिंग बचाओ ना डार्लिंग। रे ऐसन काम तू नहीं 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 भैया को तू ऐसन काम चल जो जो भाग यहाँ से साला नया साल छले वैसे छोड़ देलियो न त दूसरा दिन रहतो ना तोरा बतेतियो निकल यहाँ से। ज्यादा हल्ला लेकर आदमी सब जान जेते जीवे सुख दा निकल साला हमर हैप्पी गरमा गरम के हैप्पी ठंडा साला सब कर देलक ठंडा जल्दी तो तोरो वही पैना से अभी डेंगा देबो हम। डार्लिंग चलो ना घर। हमरा पता छल कि तू नया साल में गड़बड़ हमर पूरा प्लान एक त मुर्गा नहीं मिलल हमरा हुआ पड़ी आ तू हियां पे बकवास करे छे छौड़ा छौड़ी के चक्कर में गे। चल घर में घुस चल बंद हो चल।